एखन दुर्गा पूजा चलि रहल अछि, शारदीय नवरात्र, आ एहि अवसर पर शक्तिक अधिष्ठात्री भगवती दुर्गाक पूजा अर्चना के लऽ कऽ लोकमे आस्थाक बाढ़ि जकाँ देखल जाइत अछि। मुदा एहि सभक बीच भक्तिक किछु एहनो रंग देखबाक अवसर भेटैत अछि जे देखि लोक छगुन्तामे पड़ि जाइत छथि। एहने एकटा दृश्य दरभंगा जिला गमला गामसँ सोझा आयल अछि आ आइ काल्हि सोशल मीडिया पर खूब वायरल भऽ रहल अछि। दृश्य अपने लोकनि सेहो अपन स्क्रीन पर देख रहल छी। भगवतीक आस्थाक नाव पर हठयोग केनिहार व्यक्तिक नाम सुरेंद्र चौपाल बताओल जा रहल अछि। ई दरभंगा जिलाक गमला गामक निवासी धनेश्वर चौपालक पुत्र छथि आ पुनहद पंचायत स्थित सिद्धपीठ गमला धाम में बिना अन्न जल ग्रहण कयने अपना छाती पर 111 टा कलश स्थापित कऽ मैया दुर्गाक आराधना में तल्लीन छथि। स्थानीय लोकसभक अनुसार सुरेंद्र पछिला वर्ष दुर्गा पूजा में अपन छाती पर 11 टा कलश बैसौने छलाह। एहि बेर कुल 111 टा कलश बैसा कऽ लोक सबके चकित कऽ देला अछि। स्थिति ई छै जे हिनक एहि कठिन साधना के देखबाक लेल दूर दूर सँ भक्त लोकनि पहुँच रहला अछि आ ई हठयोग देख चकित भऽ रहला अछि। मने एकरा एना सेहो कहि सकै छी जे सुरेंद्रक एहि भक्ति क्षेत्र में खूब चर्चा भऽ रहल छै। अपने लोकनि भक्तिक एहि रंग के कोना देखै छी से नीचा कमेंट बॉक्स में अवश्य लिखी। अहिना देखैत रही समदिया। जँ ई वीडियो अहाँ फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सभक पेज के फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनल के सब्सक्राइब करैत जाय। पूरा वीडियो देखबाक लेल बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार।